भैया एहि बेर के 2019 के चुनाव में हाँ भैया नया प्लानिंग के साथ चुनाव लड़ा पड़त। ठीक छै भैया। बुझली? तू एबरी 19 में भैया भारी वोट से तोरा जीतेबाक छै। तोरा जे छै हम जे फेकना जीत जेबो। हाँ भैया। तोरा तऽ जागीर पक्का छौ नौकरी। हाँ। अरे नहीं हेतै सरकारी तऽ प्राइवेटो नौकरी तोरा हम लगेबे टा करबो। ठीक छै भैया, की करऽ पड़तै कह तू। आ नहीं तऽ हम तोरा पीएम राखि लेबो, 22,000 खेबी। ऐ जे पीबी से और देबो। हे, लै पीले छियौ ने। ओने नेतागिरी के गप करियो, दोसरो एतै ने हमरा लग। भैया रखो शांत रहि ले। तोरा पैसा से मतलब जे बैठल रह। अरे घरे बैठल छै तोरा भट्टी में गया। भैया हमर नेता है वाला 19 में बड़का नेता है तू, अगला बड़का दुकान खोल दइयो भैया। तोरा हम चाय के दुकान खोल देबो, दाढ़ी तोरे जोक छोड़ा देबो। है ना रे? बेसी पैसा भैया। तारीखे में होइ छै। है ना? कह भैया। अपना बिहार में दारू बंद कए देलकै तऽ की भेलै? छै ने भैया। टोटल मतदाता का एकटा का मुर्गी, एकटा के बोतल तारी, सबके फ्री। सबके ने भैया? हाँ बुझली, महिला के एकटा साड़ी, एकटा साजा, एकटा ब्लाउज फ्री। सुन रे बात सुन, प्लान सुन, प्लान एहने समय में बनायल जाइ छै। हाँ भैया। घाम पोछ, गमछी की गेली, हाथ लगा बस। तोरा पिए के आदत नहीं छै बुझली ना? बेसी पिया गेलै भैया। आ जेंट्स का एकटा कुर्ता, एकटा पैजामा, एकटा गमछी, गमछा देबै सबके हाथ में, एकटा तारी के बोतल, एकटा मुर्गी, वोट खसेते। सारा साड़ी बलय देबै। हाँ जी। हम एकटा करो। आएमे नमस्कार, एकटा। आएमे वोट देब, एकटा हमरो देब ने। भैया, दऽ देबै एगो। सेटे। एकटा वोट से हारे से जीते से फेकना बुझली? हमहूँ अहीँके दए देब, हमरा दोकान एबो करै छी ने। भैया और बनाबिया रह। ले एकटा बोतल और ले ने। नहीं, बल्कि रात भी अगर बाकी है तो बात भी बहुत बाकी है। रख ना रे, नहीं देना। सुन ना, अपन विपक्षी नेता है छो, ओकरा नहीं जीत देबे हैं? कोलका छोड़ा जी रामलाल के हाथ नहीं पड़ले, ओकर जमानत अगर हमने जब्त कर दिए फेंकना फिर कह दिल हमार रामलाल नहीं टिकते अपना और के आगू में भैया। रात देखिए 50,000 से ऊपर वोट से हरे भैया बड़ी। हे भैया। हमहूँ अहीँमे कऽ देबै। देखियो देखियो भैया। तो ही टा नहीं देबी। तोहर सब घर के परिवार। घर के परिवार मैया तोरा जता जता चिन्हा पेरसी छो। हाँ। सबके कह दिए। सबके कपड़ा देबी ने? सबके। तब ने सबके गछबै हमे। जी। घर में मुर्गा खाइ छौ कि नहीं? खाइ छै उ सब। भैया 5 किलो मुर्गा एकरा भेजबै घर पहिले। हाँ। तोरा झंझारपुर से निर्मली तोरा ट्रेन फ्री गेल। फ्री? कहियो टिकट नहीं लगता है। कहियो ना। देखी भैया कहि के। देबै जनता सबके कहबै फ्री टिकट। जते रोड छै पकिया सबटा के तोड़ के कच्ची बना देबै। देख। जते फूस के घर छै सबटा के ढलान घर बना देबै। जते आदमी जनता छै ना सबटा के घर घर में मास्टर दए देबै। सब घर में? जी। बुढ़िया तोरा दुकान पर तो बड़ आदमी अबैत हेतौ। सुन ना। मुल्कै आबै छै, हमरा दिन राति भरले रहै छै दोकान। भैया। बेसी वोट हमरे ले हेतौ। 50,000 बुढ़िया के दऽ दै छियै अपन वोट कथी करै लए। आइ तोरा हम अपन बैंक के खाता नंबर दए दै छी, बुझि सक ना? जते हमरा दोकान में आबै छै ने जनता, उ सब हमरे छियै। भैया? ककरो कमो लए लै छियै, ककरो बेसियो लए लै छियै, तब आबै छै ओते गैंकी हमरा लग। वोट जे हेतौ, हाँ। तो कोन जनता से तोरा पाइ नहि लेबाक छौ 19 में। तगना रे। हाँ भैया। बुढ़वा बुढ़िया जते छौ। हाँ। सबटा के बैलगाड़ी फ्री वोट खसबे दिन। ठीक छै भैया। बुझली? और एकटा बात, अनाज जते आबै छौ ने। हाँ भैया। सरकार तऽ फुड़ी फुफड़ी लगला अनाज दै छै। रामलाल के अनाज तुरंत खेत में से काट तुरंत जनता के कोठी में। कटले है दो भर। जी। रे बुढ़िया देखी भैया नेता कते बड़का छै हमर। नेता ठीके छै। जतो सरकार कोई अनाज ई नहीं देते। देखना दीपावली में। हाँ। सब जनता के घर में एकटा के कैंडल मोमबत्ती फ्री। सब जनता के? जी। हमार जनता जितना है कोई नहीं अनहार में रहेगा, रामलाल उजाला करेगा। अनहार घर इजोत। अनहार घर इजोत करेगा रामलाल। और लबी बाबा पीना दबो एक बोतल। भैया हमरा बहुत भ गेल छ, तू लेबा त ल ले। हमरो भ गेल रे। नहीं बेसी दारू पीबी, बेसी तारी पीबी, जनता का तो ई दारू पिया भए गेलै, तो रुपया भए गेलै, बुझली? नहीं नहीं भैया। होशे में रह। तखन से एके बोतल लेली और एक बोतल ले ना। के बुढ़िया तू रख ना फोन, लेबै ना भैया। हाँ। हमरा आर का शरीफ नेता छी की शरीफे जकाँ काम करै छै। अखनी पैसा देबही ने एहि तारीख के? वोट में तो पाइ देबो से की करबी तू? हैं? तोरा वोटे में पाइ दे देबो ओते जोड़ कऽ। वोटे में? ले हेतै। 50,000 कम देबो तोरा। कते तू तारी दुकान खोलली? भैया दे दे पैसा। हमरे नाम से चेक काटते भैया। हेतै। भैया अब चलो। देखना भैया। बुढ़िया तारी बहुत नीक छै। हाँ। छै ने नी? हाँ, हाँ। हे बड़ लोग आबै छै हमरा में तारी पिए लए, साँझ भोर भरल रहै छै हमर दोकान, पुगै नहि सकै छी, दिए नहि सकैत रहै छी, तते रहै छै। तऽ ओहि लऽ कऽ हाथो धोइ लेलकै। कनि बचल छै। ठकरा रे। भैया। पान कतऽ भेटतै रे? चला सोना पोखरि में मस्त पान खाय। चल तारी वाले कह दही रामलाल चुनाव के टाइम में 50,000 चेक काट देलको। पान वाला के 1 लाख के चेक दऽ दिअ। दे दे। जनता देबही के ने बौआ हमर पैसा? 50,000 देबो। चेक कर दियौ। विश्वास छै 50,000 तोरा कम पर। लेगा। विश्वास छै लबका नेता पर। जे कोन करे छै कमाल से करे छै रामलाल। नहीं नेता ठीक छै। डरे से देखी ना। नहीं, देखै छियै की बड़ी बढ़िया छै। माँ, ई सब कतऽ छली तू गे? गेल असगरे रहियै। हमरा गहक सब एकदम से हमरा ऊपर चढ़ि लेलक दोकान में, तबा तबा कए देलक। हाँ? चाची अंगना में गेल छलियै, के छियै ई सब? लबका नेता छियै, वोट में खड़ा भेले हँ। हमरो कहलकै सादा साड़ी ब्लाउज हैं? पूरे परिवार में देबो, 50,000 रुपया देबो। 50,000 टका लै छै। बुढ़िया बेटी छियौ? हमरे बेटी छै बौआ। भैया 10 जोड़ा ओकरा साड़ी देबाक छै। 5 जोड़ा एकरा भए गेलो साँझ में। तू दोकान में एकरा कीन दे 5 जोड़ा। की कहै छै गे? ठीके कहै छै। तोरा वोट खाली देबा। हे चुप, अहाँ सनक नेता हम ढेरी देख लेलियै, हमरा दोकान में एलै आ गेलै। ठकबा नेता सब ठक ठक के वोट ले लै छै आ चलि गेल तऽ बिसरि गेल जनता के। कथी कहै छै? आ पैसा कथी कहै छै? पैसा 50,000 कहै छी। कोन कहलकै, पैसा? देबै 50,000। एहने लालची में तऽ मरि जेबही लालची करते करते। पैसा पर कोनो लालची होइ छै? पैसा पर कोनो वोट खरीदल जाइ छै? अपन देशो खातिर कोनो पैसा पर वोट खरीदल साड़ी। के? 50,000 तोरा माय का, 50,000 तोरा, 1 लाख भेलो। नहीं चाहिए हमरा 1 लाख। हमर दोकान में जेही बिक्री भैया? छै ना वही में हम संतोष करबी, बुझलियै ना? एकरा दुकान में नहीं अबाक छै भाई। ए, तऽ वोट ककरा देबै? वोट ककरा देबै? जे नेता सुंदर हेतै, जे नेता सुशील हेतै, हमरो के देश चलेतै, तकरा वोट देबै। हमरा अहाँ आर का सब सुशील नहि छै, तऽ कथी बदमाश सुशील? नजर आबै छौ हम सब। पैसा वाला नेता के वोट नहि देबही? ठक नेता के वोट नहि देबै, एहन एहन ठक नेता हम ढेरी देखली। आबै छै जा। ए, धक। चलो रे तब, बा, हमरा ठीन से। बेटी छै। हे, जा, जा, हाँ, हमरा हमर घर जा। बेटी छै, ओ बुझै छै, पढ़ल लिखल छै। पढ़ल लिखल तऽ केहन छौ जे भूसकोल के बात करै छौ? कथी भूसकोल के बात करै पाइ छियै हो? वाला के नहि चिन्है छौ तोहर बेटी। पाइ वाला के नहि चिन्है कहै छै, माय गे, पैसा वाला के वोट नहि देबै, नीक नेता के वोट देबै देश बढ़िया चलेतै। घर सब नेता देश ठेक के दोकान खा गेल बनवा छै। देबो, घर बनवा ए, देबो। अखनी जवानी छै बुझली ना। ए बेसी फालतू बात नहि बाजू, कहि देलियै अहाँके। आदमी के नहीं सुना सकबी कनी एज तोरा ढंग से ना। समझाबै नहि छी, इएह छै बढ़िया नेता हमरा। नेता- बेटी के भैया ई सब दब उल्टा दबा आबै छै, ए। हल्का आबै छै। नेता छी अहाँ अपना लेल छी। एहन आदमी छै ना एज नहीं छै भर घर के छड़ी छै ई किछो नहि बुझे चिन्हा सकै छी। भैया, तू सुन जे कथी बढ़िया छी? नेता छै से दारू पिए छै, तारी पिए छै। तारी पिए छै। लै छै एना। बेटी के गोद लेलिए। जाकि हमर अरे चिन्ह ना स्कूल खोला देना छै। आब अहाँ स्कूल खोललियै कि गोद लेने छी के जाने गेल। भैया। हमरा देखा के पत्रिका देने छियै। पढ़ाई पत्रिका देखलियै हम अहाँ सबके पत्रिका में ठक नेता सब। चल धिया पुता से मुँह नहीं लगबै छै। रबिया। हाँ। पैसा तोरा चेक भेट जेतौ सुनाम। 50,000 के चेक देबो साँझ तोरा। खिना देबी ना पैसा? चल रे चल रे। 50 के चेक के दो। पैसा नहीं देना छै। बेसी नहि बात। दोकान वाली बात। एके ठीन 50,000 दे। 50,000 कतऽ लालची में गेल छी? 50,000 50,000 करै छी, क्या दिन खेबी उ वोट वाला पैसा? दू बोतल पी लेलकै। पी लेलकै की तऽ आइ ने काल्हि ओकरा पैसा लए के रहबै हम। फेरो तऽ एतै साँझ में। वोट में वोट के लालच में नहीं रहो, टका पैसा नहीं ले। टका पैसा यदि लेबी तऽ ई अपन देश के ई सब खरीद लेतो आ देश खरीद लेतो तो देश में कहियो विकास कोनो चीज के नहीं हेतो। कहियो दुआरो पर नहि तऽ घुरि कऽ हाँ। देतै जीत कऽ तऽ। जीत के एतो तऽ नहि देबै वोट। वोट तो एहन नेता के नहि देखै छी, ठक नेता के। जे नेता हमर देश विकास करतै, सुंदरता करतै, स्कूल खोलि देतै हमरा आरके धिया पुता के, तकरा वोट देबै। दू बोतल पीलकै से तऽ पैसे ने जुड़लै। सएह बुझी ने। क्या ने गेलियै 1 लाख टका ई कतऽ से देतै? हाँ, पैसा लालची में कहियो नहि रहियै। क्या दिन खेबी उ पैसा 50,000 टका 1 लाख टका? तुरन्ते सठि। तब अपना जे मेहनत करके 2 टका खेबी ताहिमे संतोष ती। ठीके कहली। हाँ, ताहिमे संतोष करके रख। आबै बुझली छै ने? साँझमे ओकरा से पैसा लए लेबै हम। हाँ, सएह तब हम करी। नहि देबो वोट तोहर। हे।